के एते राति में फोन करी बुढ़िया के मोबाइल में। बुढ़िया बुढ़ौरी सुनबो नहीं करै छै, जेना कान में कथी धऽ के सुतली कथी नहि की जाने गेलियै। देखियै केकरा एते रात के नींद नहीं होइ छै। अरे बा, बुढ़िया एते रात में कतऽ चलि गेलै? देखै छियै सौतिन के, संध्या के नींद नहीं एते रात में जेना होय, आ हमरा साउस के भड़का भड़का के इहे हम घर बिगाड़ ले की तब नहीं बुढ़िया कोनो चीज में हमरा भीड़े दैये की कटिए दै छी न रहते बास नहीं बसते बसते। जा, माइ फोन काटि देलकै। माइ कहियो नहि फोन काटै छलै, कथी भऽ गेल से आइ फोन काटि देलकै यऽ? घरे कुछो माइके भेलै यऽ कि की? हमरा तऽ बड्ड टेंशन होइ हबऽ। किया नहि गेली, कथी भऽ गेलै माइके? कहाँ कथू भेटै छै? ए जगह के लाल पुर्जा नुका के रखले, आब ने ई हमरा हाथ लगले। आब हम कनका बुढ़िया के माय नीचा में खसल छल ना, देखलिए खसल तै लागी उठा के हाथ में रख लेलिए, रख दै छी। कनिया, अते रात के आबि के घर में इहे सब दुख खोजे छह? आइए माय, खसल छल तऽ उठा के धऽ देलियै, आ उल्टे अहाँ कहै छी कथी करे लागे एलियै घर में? हमर घर तऽ की हम आउ नहि? अच्छा ठीक छै, लाब लाल पुर्जा लाब, हम अपना से धऽ दै छी पेटी में, लाब। नहीं नहीं नहीं, ई अहाँ के नहीं देब, ई हमरा लागिन रहतै, अहाँ हेरा उड़ा देबी तब। अते दिन से लाल पुर्जा के सम्हारि के रखने छी, कागज पत्तर के तऽ हरेबे नहि केले, आइ हरा जेतै? लाब चुपचाप लाब, लाल पुर्जा लाब हमरा लग। अच्छा लू, अहाँ के मन में तऽ हवा घूरी घाटी हवा तऽ पाप, तऽ कथी अहाँ देब? लू राखू। कनिया, तू बात नहि बुझै छह, ई हमर बुढ़बा के निशानी है, आ जाब हम जीवन है ताब ई ककरो हाथ नहि लगऽ देब। लू ना, बुढ़बा के आखिरी निशानी है तऽ जंतर बिना के गला में लटका न लू, कैला हम लेब से। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। केकरा भोरे भोरे चैन नहि भेटी छै तऽ घंटी बजैले है? देखी पपिया ही के, और कोनो काम धंधा तऽ है ना, भोरे भोरे गेले घंटी डोलाबे, भगवान के जगाबे। आइए कथी ला ओते नाटक कर ले छी पूजा कर कर के? दुनिया भर के तऽ मन में पाप हब, गुरी घाटी हब, भगवानो के ना कि हम बाजै छी तऽ हमरा बात के कोनो वैल्यू ना है। कनिया जा न ओनी, शांति से पूजो तऽ कर दे हमरा। नहीं नहीं, एगो बात कहू तऽ अहाँ ई लाल पुर्जा हमरा सबके हाथ में दै छी कैला न? कनिया, हमरा लए तऽ धैले है न, कथी हम मरि जेबै तऽ लऽ के जेबै? हमरा मरला के बाद में तोरे सबके तऽ होतऽ न सब धन संपत्ति। हाँ से बात जे अहाँ बुझै छियै से आइ ने काल्हि हमरा सबके होबे करतै, तऽ हमरा सबके हाथ मुट्ठी में दऽ दिअ ना, कैला छी संजोग के रखले कोनो से? अहाँ तऽ एक नंबर के लोभी एकरा छी। पर ई मुँह भोरे भोरे टाँहि टाँहि करैत रहै, ई तऽ मारि जरे रहै छै, कथी भेलै? कनिया, तू जे सोचै छह न से हमरा मन में एको रतिया नहीं है, कथी लए ओना सोचै छह? कथी भेलै माय? आइए भोरे भोरे लोक राम के नाम ले, अहाँ काग जगह टाँय टाँय किया माई के ऊपर करै छी से कहू तऽ? ए उल्टा हम ही टाँय टाँय करै छियै ना, जहिया हाथ से जे सब संपत्ति निकल जायत ना तहिया बुझबै हम कथी टाँय टाँय करै छलियै। देखी ने बेटा, भोरे भोरे तुलसी में जल चढ़ाबै छियै आ कनिया जे है ने सेहे बजे है, हम कथी करू ओकरा? हाँ, तुलसी में जल चढ़ाओ आ छोटका बेटा के संपत्ति चढ़ाओ आ हम ई झाल बजबै छी। कनिया तू सबटा बात गलत बजै छ, हमरा मन में तऽ उ सोच छेबो नहि केलै। हमरा लागी जहिने ई बेटा है तेना छोटको बेटा है, तू कैले अनाप शनाप बजै छह कनिया? एहन सोच अहाँ अपना दिमागमे केना रखने छी? ई गलत सोचके बाहर निकाल कऽ फेंक दियौ। हमर माय हमरा लेल कहियो गलत नहि सोचि सकै है, ई हमरा अपना पूरे भरोसा है मायके ऊपर। हाँ ये हम खराब कला न रहब अहाँ के लागी, अहाँ के मतार रहब सती सावित्री, जहिया जे पड़त ना आ आँख के लोर जे चुआब तहिया हम अहाँ के कहब। देखी तऽ बेटा, तोरा सामने में कनिया केहन केहन बात बजै हो, केना कऽ हम सह सकबै? मुँह जे होइ छै। मायके कना देलियै ने, हैं ओ उल्टा सीधा बात सब कहि कऽ ओकर आत्मा कते कलपल होतै से जानै छियै? आँखे पर अछि आंसू लटकल ओकरा, मगर मोछ न है, उ कनै छी थोड़ी आरो मतारी के लोर पकड़ के। हम कथी करी, हठो बरदाम हमरा टेंशने दैत रहैया, हमरा तऽ दिमाग नहि काम करैया की करू की नहि। आहा, की करू हे भगवान, एक तऽ चलैत चलैत पैर हाथ दुखा गेल। आँय, जकरा जवान बेटा रहतै उ ओकर बाप हाट बाजार केना फुरतै? तऽ हमर बेटे ने दुख बुझलकै तऽ ई भगवान की बुझतै? रहि गेलै कनिया, जवान जहान छै, ओकरा केना कऽ हम हाट बाजार कहबै? जा जाबै छै घंटमे प्राण। भगवानके कहै छियै, हे भगवान कहुना पार लगाबऽ हमरा। जाइ छियै, की करबै, जे दुख छै भगवान देना ओ तऽ बुझै पड़तै हमरा। कथी करी, भनसा घरमे नहि चाउर है, एकरा भरसँ रहबी तऽ कखनी अयतै नहि अयतै। हम अपनेसँ मिल पर चलि जाइ छी कुटाबऽ धान। उठबो नहि करी ही के छी। आहा, ई की करे चाहत अहाँ? आँ? देखे तऽ भला से मरतै ई सब राखा ने, छोड़ दे ने, ई की करबह तू? कैला बाबूजी पकड़ि लेलकै बोरा, जाइ छली धान कुटाबला। नहि नहि, तू जे जाइ छह असगरे धान कुटबै लए से उ छौड़ा हीरो बाबू कतऽ गेल छ? क्या नहि गेली बाबूजी, कहाँ एलियै घरे? नहि नहि, एहन काम तू नहि कर कनिया। तू जब आ मिल पर, ओहिठिना 10 आदमी 10 रंग के लोग रहै छै, कहतै फल्लाँ के बेटी पुतोह एलै हँ मिल पर, लोग मुँह कान निहारैत रहै छै। हमे जेबै। नहि नहि बाबूजी, अहाँ नहि जाउ, अहाँ तऽ हार्टके पेशेंट छी ने, अहाँके कुछो भऽ जायत तब हम अपने चलि जाइ छी। कनिया सुन, हम ने छियै हार्टके पेशेंट, बूढ़ छियै, मरि जेबै तऽ ककर की हेतै? कुछो नहि हेतै, नीके हेतै। तोहर आरके जर जबान एखन बहुत दिन छै देखैके लेल, हमर टेंशन तू नहि ले। अहाँ किया जेबै बाबूजी, छोड़ि देथिन ने। कनिया तू केना कऽ कहै छह छोड़ि देथिन? आइ तू हमरा आर खातिर एते करै छह आ हम कमसँ कम नहि कए सकै छियै तोरा खातिर? उठाबह ने तू रे ने कनिया, हमरा उठा कऽ कपार पर धए दे। आ उठाबह ने, हँ लाठी पकड़ा दे। तोहर हम आबै छियै। एगो हमर घर वाला से हमरा नहीं समझ सकैया, लेकिन हमर ससुर अपना बाप से बढ़ के मानी हमरा। की करू की नहि करू हमरा समझेमे नहि अभी हब। हमरा अभी सीख लागल है उस चीजके, लेकिन उ चीज हमरा लए हेबे नहि करी गाँजा। कतऽ से हम उपाय करिए? हाँ ये कोई तो है, रुक। हेलो, हाँ सुमन दोस्त, कथी कहलियै? ती अहाँ लग हब कि नहि उपाय गाँजाके? कथी? आइयो दोस्त एगो बात कहू तऽ, जहिया अहाँ लग गाजा नहि रहै छलै, आइयो दोस्त एगो बात कहू तऽ, जहिया अहाँ लग धौआ नहि रहै छलै तऽ हम दऽ के अहाँके पियबी छली कि नहि? आँय, आइ हमरा लग नहि छै तऽ अहाँ पियेबी कि नहि से कहू तऽ? लेकिन अहाँ तऽ गजदार निकलि गेली। आँय, देखिए एहन दोस्त होइके चाही। मौकामे फोन केना काटि देलकै? हमरा लग रहै तऽ सबके पियाबै छियै, लेकिन ओ सब हमरा नहि पियाबी है। दोस्त सब तऽ एक नम्बरके कंजूस रहै। आब कथी करू की नहि करू, हमरा लग हेबो नहि करे, हमरा अपनेसँ उपाय लगबऽ पड़तै। माय। हाँ बेटा, बोल न, कथी भेल? कहलियौ चंदा कतऽ गेलै? ओकरा नहि देख रहल छियै। कनिया कतौ जाय हो तऽ थोड़ी ने हमरा कहि के जाय हो। कतऽ गेलो नहि गेलो की जाने गेलियो। गप कह तऽ, अखन तक तू चाउरे फटकै छी आ हमरा स्कूल जाइके टाइम भऽ गेलै, खाना नहि बनलै, हम केना कऽ जेबै से कह तऽ तू। खातिर तऽ हाली हाली चाउर फटकै छौ बेटा। रुक न, हम खाना बना दै छौ तुरते, तऽ जिया भूखले केना जेबही? माय गे, एगो बात कहियौ तोरा हम। कथी बेटा, कह न, की भेल? जहिया से बाबू मरलौ हँ तहिया से घरमे सुख चैन जेना कतऽ भए गेलै कतऽ नहि, कोनो थाहे नहि लगै है। हर हर खटखट सब दिन होइते रहै है। हमरा कुछ समझेमे नहि आबि रहल है। बेटा, हम तोर बाते ने बुझ सकलियो, कथी कहऽ चाहै छै? हम कहऽ ई चाहै छियौ जे अपना घरमे कोनो भूत तूतके फेरी तऽ नहि लागल है, ताहि दुआरे हमर विचार है जे एक बेर धामी मिश्र देखा देथिन। बेटा, तोरा बोली से तऽ बुझाइ हो जेनाकि तोहर बापे कुछो कऽ रहल हो। ई तू बात तू अच्छा तरीका से जनै छी, तोहर बाप एहि घरके लागी भगवान छलो। केना के तू बाप पर शंका कऽ सकै छी बेटा? देखी माय, से बात नहीं है। जब तक आदमी जिंदा रहे तब तक सब कुछ रहै छै, मोह माया सब कुछ रहे। मरला के बाद जे है ने ओ भूत प्रेत भऽ जाइ छै, ओकरा ककरो से नाता रिश्ता कोई मोह माया नहीं रहे, सब कुछ खत्म भऽ जाइ है। हम बेटाके केना के समझाबियै? एहि घरके सुख शान्ति तऽ एकर घरवाली छीन लेने है आ झूठेके आरोप अपन बाप पे लगबै है। माय, कथी सोचऽ लगलही तू? रे बेटा, तू तऽ सपनोमे नहि सोचिह जे तोहर बाप तोहर के लागी कुछो करतौ। ओ तऽ भगवान छियौ, आ केना के तू बाप पर आरोप लगबै छी? आ कथी सही है कथी गलत है ने, तू आँखि खोलि के देखी तऽ तोरा खुद पता चलि जेतौ। अच्छा छोड़ ओहि बात सबके, जो जल्दी से खाना बना। होते, जो। तो जाइ छी ताले, हम स्नान कऽ लै छी। होते, गोसाइ नीप ली है। ठीक।